अखन खोलबे करला देखै नै छ आइ नै छ तुरंते पूजा करबे के लिए। तो से आप पूछ लिया। हां तो की कहै छ कत कथि ताकै छ तू? आ दाढ़ी मोछ केस और विदेशी स्टाइल में बनबै छ। सब स्टाइल में बनै छै त विदेशी पैसो लगै छै। कते से तोरा मालूम नै छ? ना हम त घर खरीदे के लिए विदेश से देखै छ क्या दिन से दाढ़ी मोछ कुछ न बनै बन जेता बन जेता पहले बनवा ले। हां आ तो अनुसार तो विदेशो में बनबै छला। हां वही हिसाब से तोरा पैसा देबऽ पड़ता। हेते टाइम का ढंगर नहीं लागै छ। पीछे देखै छ पहले डिस्को सावधान सैलून। ई कोन सैलून भेलै? विदेशी आइटम कोडो तोडो ने कटा देखाइ छ। ओने की लिखने छ? तोरा तोरा के सैलून करै छ की? तोरा के नै छै पेंटर के खाली फुर्सत नै रहै त कुछ लिखने छै कुछ बाकी रह जेतै द्वारा पेंटर राखि देने छै ओना। अब आ जा त मिले पेंटर मिले है फुर्सत है तो क्या पेंटर लिखने छै आप पूरा लिखते तै के बाद टांग बैठना डिस्को सावधान सैलून। अबे बनावा कत बनबे भाई एतना के अंदर में ई कोन बात भेलै? कत सब दिन बनबै छ? लाइन कटल छै। ए बड़ गर्मी लगतै ना? लगता ना से द्वारे से बाहर में रहता तो ठीक रहता रोशनियों के ठीक रहता। अच्छा ठीक छै ले ले तो ठीक छै बनाबै। ये का कुर्सी चाहो? ए एठाम एहन कुर्सी भेटै है ये फॉरेन कंट्री इंडिया से मंगाल गेल छै मेड इन इंडिया छै। हां बाबा बैठ। ए ई कथी दै छौ? ए ए एकरा बुझा जेना तलवार के ढाल नहीं रोके छै सेहा छै ई कोनो चीज नहीं गिरता कपड़ा में नहीं भकेता बैठल रह तू चुपचाप। ए कत से लाबने छै एहन दोसर नहीं छ? Made in Hong Kong Hong Kong से मंगायल गेल छै सामान भेटै छ कत भेटल तोरा? हां ए कुछो न देखाइ छै हाथ और ने हाथ और बढ़ाने पर रिया जाते सदा केस दाढ़ी है गिरता। हां ठीक राख मुड़ी। ओ आईना ताईना लावा ना। ओहो आईनो चाहिए ना। हां पकड़ा करा आई पर तो पकड़ा ना के आईना छियै ई आईना नै छियै त तोहर नाना छियै। या या मुंह देखै छौ त जति बेटा मुंह रहतै तति बेटा देखे त की सुकर के छोट भ जेता। हां एहि भाग में देखा जा छोट करे के जेता देखा छोट वाला के नै भेलै। हां हां ठीक छै ले कथि कहै छौ? कपाल नै बनबो। हां ए राखी से भाई के ला। ए मने के बतिया छ मनु से भेंट कर गेलै छ पानि तानि छिटै छ नै आबै नंगे पानि छिटबै। ए चला खुट खुटाई जाव दे। ए विदेशी औजार से खुट खुट बाबा। ए कोना के ए ए दोसर कैची नै जाओ रांची से भाई के ला। विदेश से एकटा कैची मंगबैल त हमरा की की पड़ल छै दोसर लाबै छै तोरा ले माथा खा जेतै। दिमाग चेक करबै छ तू एहने बात होइ छै पागल छी हम की? ने ने हम एहन कटे हम जाइ छियौ। ए दाढ़ी काटि दे तू। चल अपना दाढ़ी बना ले नहीं बनेबा त। हां दाढ़ी बना दे। ए सुनो ना छुड़ा राखने रहै छला चेहरा पाली वाला से आ छ कि दोसर छ? जमाना कत से कत पुग गेलै आ तू पुरना जमाना ताकते छ लाइट पर बिजबै वाला। हां बनवा दे से जल्दी। क्रीम से बनेबा कि कथी से साबुन से? क्रीम बिना क्रीम से हम दाढ़ी नहीं कटाइ छै। चल ठीक छै। अच्छा देखा पहले केहन केहन सामान सब छै। ए कोन कोन क्रीम छ? Made in Dubai. हां बाबा कत फैस गेल। ए उ कोन बुरुश छ? हेंगरी छै हेंगरी से मंगेने छै हेंगरी से। हम नहीं काटेबो। और ए ए ए तू तो हमरा कपार खा जो तोरा संग दूटा जे गहिं जाबे त तुरंते हमरा जा रांची जा पड़ते। रांची से तू एने चकावे में क्या लगे फलना लगा के ताकई चले न चल जो बोले बाजार खत्म बन गेलै। चल गेल दाढ़ी काट दे चले। ओ आँख में कथी न लगै छ? नहीं लगतै, आँख ठीक से राख। ए कने पछा न देखै छियै आँख में कने। हां पागल बना के छोड़ देते। एहन गाय के दिन में दुइयो टा चलावे तो बिना रांची भेलो तो रखो तो उपचार नहीं हेतै नेपाल में। आदमी नहीं त दिमाग चाटे वाला आदमी कुटी काट। हां कपड़ो के लिए हेतै नाश करतै की करतै माइट में लेटबै चाट आदमी नहीं त। अरे समाज का ना ए दोसर नहीं छौ की कहलिए पहले ई मेड इन कोरिया छियै। मेड इन कोरिया छौ कि आदमी काटे वाला के? आदमी के काटे वाला छै कि दाढ़ी काटे वाला छै? ए दाढ़ी के तू छोड़ा हमरा न तो काट दे हम चल चाट पैसा ओतबे लगतौ से हम देबो ओइसे देबो। बाप रे भाई भौल के चीज बानर के होते त काहे न राखते लोग गैया से करना चाहिए भौल बानर ना दिया हिया जी। ओए 3-4 जगह इतिहास कहियो न कटबै छियै। बापो के नाम एकदम उजागर कर देलक अना कर। बाप रे बाप ए बस वह जे न कटा नहीं चिन्है छ हैं ओइ लगता हमर माय खेत में कुबेर से मंगेने छियै कुबेर से। आई देख कतऽ भेटतै? नहीं हम कटे ना हम जाइ छियै मालिश कर दे मालिश लाबा ये ए ले लगे ओइ लगे पछा ना अरे लगा अल्लाह। बाप रे बाप हां टिकरी लगा दे कभी सुन सुन के ला। वो कौन फिटकरी चाहिए? ए फिटकरी चाहिए नहीं चाहिए आई का भेटता? बाप रे पागल हो गेल। ईरान से मंगने छी ईरान से। नहीं पागल नहीं लगे हो। अच्छा कब पहले क्या लगी? वो दाल नहीं जाए चोगा नहीं लगे वो। भगवान कब से हन गए कि चलिए ले मालिश के दाम भाई के मालिश से डा। हां हम कनी बढ़िया जल में पानी ना आबै छी कत्ता देखा कते शौक छै। ए काल के छियै कि नाला के हो? ए ई धारा के छियै एकदम शुद्ध के फिल्टर के पानी। जल्दी जल्दी कर। ए कौन बुरुश चलाउ? पंप लगा छिटै छियै पंप लगा। ए पंप के बात की करबा? पहने पंप ऐ सब में कतऽ भेटतै? ई थाईलैंड के छियै पंप, थाईलैंड से मंगेने छियै। ए बहिने करे जल्दी ने आफियो कर ले त हमर मते कथी करै छियै मालिश से करै छियै। ए हेलो ए you कौन मालिश छै? ए तैले कने मत मर ए ओइ लगा दे करे हाथ लग के नहीं हम करेबा बात। लाओ रुपया लाओ जा जा तो मुझे रुपया ना देबा पहले हमरा बकरा जाके 15 पर बकरा बा। हां अल्ला या बकरा नहीं बकरा क्या बे बकरा बा नहीं बकरा बोले बकरा ना हां नहीं बकरा बोले नहीं बकरा बे नहीं तोरा ठाकुर से भेंट नहीं भेल छलै और हेतै और हेतै हे राक्षस की ठाकुर जा ठाकुर छे तीनों लोग के और निकाल भाई देखियो नहीं रियाज और नहीं वो अति बेसी पैसा चाहिए निकाल 10 टके निकालने से और निकालना ले जो कुछ नहीं हाय भर दिन के कमाव दन तरे आप बंद कर छी दुकान ये है जे कहीं एको दियो टायर पगला त चला न माले आई तो मोगियो खुश हो जाए हमरा।